ट्राई कलर्स देखनिहार समस्त दर्शक लोकनिके बहुत बहुत स्वागत आ नमस्कार। जेनाकि अपना सबके बुझल अछि जे मिथिलांचलके ई धरती अपन संस्कार आ संस्कृतिके माध्यमे प्रकृतिके बहुत लगीच रहल अछि। पूजा पाठ आ पाबनि तिहारके माध्यमे अपना सब प्रकृतिके सानिध्य सदैव लैते रहै छी। अपना सबके सदैव प्रकृतिके सानिध्य भेटते रहैत अछि। 22 तारीखके अपना सब एकटा एहने पाबनि मना रहल छी जकरा कि अपना सब बरसाइत कहै छी। मैथिलानी सब ई पाबनिके बहुत बेसी बढ़ि चढ़ि कऽ मनबै छथिन। नारी शक्तिके प्रतीक एहि पाबनिके कथा सावित्री आ सत्यवानसँ जुड़ल अछि। सावित्रीके पतिव्रता धर्मके कारणे सत्यवानक प्राण वापस भेट सकलनि। तऽ सुनी मिथिलाके धिया श्रेयाश्री किछु कहि रहल छथि बरसाइत तऽ किया नहि सुनी हुनके बात। नमस्कार, हमर नाम श्रेयाश्री भेल और हमर जे कविताके शीर्षक अछि से अछि बरसाइत। और बरसाइत मिथिलांचलके बहुत महत्वपूर्ण पर्व अछि। जेठक मास अमावस्याके दिन छै। बड़क गाछ तर सत्यवान सावित्री संग बिसहाराक लगबै छथि गुहार। आम लीची बादामक संग सजल भरल अछि चंगेरा आ ओहि पर चमकैत अछि पाकल केरा। गाछक चारू भर घूमि घूमि कऽ जे दैत छथिन बेर, बियैन डोला कऽ आलिंगन करै छथि सब बेर। सब सखी मिल कऽ करै छथि जे गान, फेर होइत अछि नवकनियाके सिन्दूरदान। कथासँ सम्पन्न होइत अछि बरक पूजा, कथासँ सम्पन्न होइत अछि जे बरक पूजा। कतौ नहि अछि एहन विधि, कतौ नहि अछि एहन विधि मिथिला सन दूजा। तऽ केहन लागल ई एपिसोड? अवश्य लाइक और सब्सक्राइब करी। तावत धरि नमस्कार।